तऽ मुखिया जी की सब काज केलथि हँ 5 साल मे? मुखिया जी किछु नहि केलनि हँ। ई भोट लगचिएलैए तऽ एक दिन कि 2 दिन अयला हँ, सबके दर्शन कऽ कऽ गेला, भऽ गेलै खिस्सा खतम। अच्छा, एखन एलथि हँ भोट काल मे? बाकी 5 साल मे कहियो एलथि? कहियो नहि, कहियो नहि। नहि। हम कनि आगू बढ़ै छी आ सहयोगीके सेहो कहबनि जे जे जनता कहि रहल छथि जे पोल पर लाइट नहि छै या नल जलके जे स्थिति छै से अहाँ सबके ओतऽ जाकऽ देखाबी, आओर कोन तरहक स्थिति छै से कैमराके थ्रू अहाँ सब तक पहुँचाबी, जे देखियौ जे जनता जे कहि रहल छथिन जे नहि लागल छै, मतलब ओहिमे झूठ नहि बाजि रहल छथि ओसब। तऽ हम सहयोगीके कहबनि कि कनि देखा दै लए जे हम कनि चलै छी रोडके ओहि कात, आओर नल जलके जे स्थिति छै, कहलथि हँ जे साल भरिसँ ई लागल छै नल, मुदा पानि एहिमे एको दिन नहि एलै। जय मिथिला, हम स्नेहा झा आओर अहाँसब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिररके चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जीमे अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। आओर एहि कार्यक्रमके तहत आइ हमसब पहुँच गेल छी मधुबनी जिलाके खजौली प्रखंडके सराबे पंचायत। सराबे पंचायतके ई डरहा गाँव छी आओर वार्ड नंबर 13 छै। एतुका स्थानीय लोक सबसँ हम पुछबनि जे पिछला जे 5 सालके कार्यकाल रहलनि हँ वर्तमान मुखियाके संयोगिता देवीके, से कतेक काज हिनका सब लए केलखिन हँ आओर कोन कोन योजनाके लाभ हिनका सब तक पहुँचलनि हँ। हिनका सबसँ बात करऽसँ पहिले अहाँ सबसँ आग्रह जे लोकनि हमर सबके वीडियो यूट्यूब पर देख रहल छी, हमर सबके यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, आओर जे लोकनि फेसबुक पर देख रहल छी फेसबुक पेजके शेयर आओर लाइक जरूर करी। तऽ चलू हिनका सबसँ बात करै छी आओर पूछै छियनि जे कोन कोन योजनाके लाभ हिनका सबके भेटलनि हँ। की नाम अइ दाइ अहाँके? फूलो देवी। की सब काज केलथि हँ मुखिया जी 5 साल मे? हमरा सबके नहि किछु देलक हँ। किछो नहि भेटलै? नहि, हमरा सबके नहि घर है, नहि किछु नहि देलक। घर लए पाइ नहि भेटल छै? नहि, नहि, किछु नहि। नहि। आ पैखाना बनेने छियै? नहि, किछु नहि। नहि, पैखाना नहि बनेलियै? अपने बनेने छी। अपने बनेने छी, तऽ पाइ नहि भेटलै तकर? नहि। किया फोटो तोटो खिंचा कऽ नहि देने रहियै? देने रहियै, नहि मिलल है हमरा। की कहै छथि मुखिया जी? आब की करब, अथी आधारो कार्ड लगल है, आब की भेलै, नहि मुखिया जी लए नहि देने छियै। अच्छा, आधार कार्ड सब दऽ देने छियै तैयो पाइ नहि एलैए? नहि। अच्छा, अहाँके वृद्धा पेंशन भेटै छै? हँ, मिलै है। भेटै छै। कए टका भेटै छै? 400 रुपया। 400 टका। आओर कोन कोन अहाँ सबके वार्डमे कोन काज भेलै मुखिया जी द्वारा, कोनो काज? आब पुछियौ हुनका सबके, हमरा नहि किछु नहि काम। अहाँके नहि बुझल अइ? नहि। ठीक, अहाँके की नाम अइ काकी? आशा देवी। आशा देवी। की सब काज केलथि मुखिया जी? हमरो के तऽ घर तर नहिए देलकै इएह राशन कार्ड उर तऽ मिलबे करै छै। राशन कार्ड छै? हँ, राशन कार्ड तऽ हइ, मगर पखेनो अपने पाइके बनेलियै तऽ ओ सब पाइ तऽ नहिए आयल यऽ। पैखानो के पाइ भेटलै? नहि भेटल, नहि भेटल। बना लेने छियै? हँ, बनेने तऽ छियै, मगर नहि देलक यऽ हमरा पाइ। तऽ की कहै छथि मुखिया जी लग जाइ छियनि शिकायत लऽ कऽ? कहै छियै तऽ आब कहै छै काल्हि आइ, काल्हि आइ, इएह सब कहै छथिन। काल्हि आउ, काल्हि आउ। तऽ राशन कार्ड छै? कएटा राशन कार्ड छै? हमरो अलगे छै, हमर माँओके अलगे छै, हमर भैयोके अलगे छै। ओहिमे भेटै छै पूरा पूरा कोटा मे? हँ, मिलै है। मिलै छै। अहाँ सबके ई पोल सबमे लाइट सब लागल छै अहाँ सबके वार्ड मे? कहाँ लगल छै? नहि, नहि लागल छै। तऽ मुखिया जी लग शिकायत नहि गेलनि हँ एहि चीज के जे पोल पर लाइट नहि? ओतनी ओतनी लग के जे। अहाँके की नाम है? किरण देवी। किरण देवी। एतऽ ई बाल बच्चा सब अहींके छी? हँ, 3 गो लड़की छै। अच्छा, तऽ एतऽ आंगनबाड़ी छै? हँ, कुछो नहि दै अछि हमरा। नहि, बच्चा सब नहि जाइ छै? नहि जाइ छै, कुछो नहि दै है। किया, मने ओतऽ तऽ दै छै ने खिचड़ी सब, बहुत किछु के कुछो वितरण नहि देलक हमरा एतऽ। तऽ किया अहाँ सब तहन डिलीवरी पर्सन के रुपैआ मिलै सेहो तक नहि देलक हमरा। तऽ एकर शिकायत लऽ कऽ जाइ छियै मुखिया जी लग? नहि, नहि गेलियै हन। नहि? हँ। एकरो ठाढ़ नहि होबऽ दै छथिन। की की नाम है अहाँके? हमर नाम है मानकी देवी। किया नहि ठाढ़ होबऽ दै छथिन? बच्चो आरके दस्तखत नहि कऽ दै है स्कूल के, तऽ कोनो काम नहि होइ है। तऽ से किया, मतलब काज पड़तै तऽ मुखिये जी लग जेबै? नहि नहि, मुखिया जी कान पकड़ के उठा दे कुर्सी पर से। ककरा उठा दै छथिन? कान उठा दे है, गेरबा के और नहि देखऽ चाहे है। कान पकड़ हँसी हँसियौ नहि, हँसऽ वाला गप नहि छै। कान पकड़ कऽ किया पब्लिक के उठा दै छै? जे हमरा हम छी धनिक, हमरा दूरा पर से उठि जाउ। अच्छा, हुनकर दूरा पर से हटि जेतै। हँ। मुखिया जी किया बनलखिन? मुखिया जी बनलखिन अपना स्वार्थ लेल। तऽ अहाँके घर तर लए पाइ सब भेटलै काकी? हँ, हमरा 45,000 वाला एगो घर देने है, आ अथी चाउर गहूँम मिले है, आओर तकर बाद ने लेट्रिन ने कुछो नहि देने। 45,000 वाला कहिया भेटलै? आइ कए साल नहि भऽ गेलै, 10-15 साल भऽ गेलै। अच्छा, तऽ ओहिमे तऽ फेर अहाँके नहि भेटत। आ पैखाना सब बनेलियै या? नहि बनल है, नहि। आओर मुखिया जी एहि वार्ड मे की सब काज केलथि? कुछ नहि। किछु नहि? नहि। पोल सब पर लाइट सब नहि लागल छै? कुछो नहि। ओहो लाइट देलै, 25,000 रुपैआ हमरा सबसे लऽ लेलकै तब पोल देलकै। ई पोल लगाबऽ के? हँ। 25,000 रुपैआ? हँ। से के लऽ लेलखिन? से लेलकै ठिकेदार जे लगबै है से। की की कहै छलियै काकी अहाँ? नहि देबै लाइन बिना। हम कथी कहबै, हमरा तऽ आओर कुछो नहि है, तऽ किछु कथी देने है? किछो नहि देने है, खाली 24,000 रुपैआ देने है घर बनही लए, आओर किछो नहि। अच्छा, आ बाकी किछु नहि भेटलैए? मिलै है। खाना चारि बनेने छियै? कतऽसँ केकर कमेल है? नहि बनेने छियै? नहि। तऽ ओ तऽ पहिले बनेबै तहने पाइ भेटत सरकार द्वारा। तऽ बनेबै ने, तब बेटा भेल नमहर, तब कमायत खटायत तब ने बनायब। आ मुखिया जी की सब काज केलथि? मुखिया तऽ वएह केलकै, 24,000 वाला घर देने है, आओर कथी करतै? आ 400 वाला पिलसन। पेंशन भेटैया? हँ, 400। विधवा पेंशन। आ ओ कहिया अहाँके मुखिया जी कहिया भेटल? घर ला पाइ कहिया भेटल अहाँके? कतेक साल भऽ गेल हेतै, कमसँ कम 10-15 साल भऽ बहुत गेल। साल पहिले। तऽ अहाँ सबके वार्ड में की सब काज भेलैया मुखिया जी द्वारा 5 साल में? किछो नहि। कथी भेलै? किछो नहि। किछु जल नहि। लगा देने, पानियो नहि अबै है। आबै छै? नहि आबै छै पानि? कहिया लगले, कहिया? आ एक साल भऽ गेल। एखन आबै छै? हँ, वोट लैके रहतै गोर लगे है, बड़का छोटका सबके, आ वोट लायल भऽ जाइ तऽ किछु नहि। अच्छा, ताहि काल में सबके गोर लागल। हँ, तकर बच्चो आरके गोर लागत जे वोट दए। आ ताहिके बाद 5 साल आबै छथि कि नहि? कहियो नहि, कहियो देहो नहि देखबै मुखिया जी के। आ देखियौ, सही कहि रहल छथिन जे 5 साल कहियो नहि आबै छथिन आओर वोट कालमे जे छै हर मुखिया जे छै से लोक लग, जनता लग जरूर जाइ छथिन। की नाम है दाइ अहाँके? सीता देवी। अहाँके के कथी कोन सब योजनामे पाइ भेटलै? घर तर बनबै लए भेटलै पाइ? 12,000 वाला मिलल है। 12,000 घर लए? हाँ, 12,000 घर लए। कहिया भेटल रहै? ए, कोन जमाना में मिलले तकरो था नहीं। पहिले? हाँ। अच्छा, एखन मुखिया जी की सब काज केलथि हँ 5 साल में? किछो नहीं। किछु नहि? किछो नहीं। अहाँ सबके 13 नंबर वार्ड में कोनो काज नहि भेलै? कोनो काम नहीं, बुढ़बो पिलसिम सब नहीं दै है, किछो अहाँके नहि भेटै छै? नहि, हमरा किछो नहि मिलै है। किया, अप्लाई केने छियै? हाँ, नहि, नहि केने छियै अप्लाई। अप्लाई नहि केलियै? अप्लाई नहि केने। अप्लाई कऽ दियौ, ताहिके बाद ने नहि देथिन या नहि करेथिन तऽ हुनकर दोष। एखन तऽ अहाँ अप्लाइयो नहि केने छियै। हाँ, अप्लाइयो नहि केने छियै, नामे नहि अबै है तऽ अप्लाई केना करबै? अच्छा, तऽ ई पोल पर लाइट सब लागल छै दाइ? नहि, किछो नहि लागल है। नहि? नहि, किछो नहि लागल। अहाँके की नाम है चाची? रामपरी देवी। रामपरी देवी। तऽ अहाँके कोन कोन योजनामे लाभ भेटलै है मुखिया जी के कार्यकाल में? हमरा एकटा हमरा नाम पर है 25,000 रुपया मिलल, हमरा सासके 10,000 मिलल छै। कथी के 25,000? इएह घर के। घर बनाबऽ के? हाँ, ई ई घर। अहीं के घर छी? जी। अच्छा, तऽ बाकी अहाँ सबके नल जल वाला नल सब लागल छै? कुछो नहि। नहि? कुछो नहि, पानि नहि देने रहै छै दीदी। नल लागल छै? हाँ, पानि नहि आबै छै? नहि। कतेक दिन पहिले लगलै ई नल? 1 साल भऽ गेलै। 1 साल में कहियो पानि नहि कहियो एलैए? नहि, कहियो नहि। आ ई पोल सब पर जे लाइट सब नहि छै तऽ जाइ छियै ने मुखिया जी के कहऽ लए? मुखिया के कहऽ जाइ है, कोनो सुनवाइ नहि। सुनवाइ नहि करै छथिन? नहि सुनवाइ लै। किया भगा किया दै छथिन? भगाइए सब गोटे कहै छियै भगा दै छथिन। हाँ, किया भगा दै आब छथिन? औतै तऽ मारबै हमसब। किया मारबै? नहि मारबै यौ, मारबै। वोट लैके रहै तऽ वोट लै के अबै तऽ गोर लगै, दाढ़ी पकड़े आ दै है किछो नहि, आ दूरा पर से भगा दै तऽ नहि मारतै? नहि दाइ, मारियौ नहि, ठीक छै, आक्रोश अपना जगह छै, ओतऽ नहि काज करथिन तऽ। अहाँके की नाम अइ? मालती देवी। अहाँके की सब भेटलै मुखिया जी के कार्यकाल? हमरा तऽ चाउरो गहूँम नहि दै है, असगरे एहि बेर चाउर गहूँम दिअ लागल, हमरा आओर कुछ नहि दै है। किया, राशन कार्ड नहि छै? असगरे है देने। अच्छा, असगरे के देने छथि, बाकी के किया नहि देने छथिन? अप्लाई केने छियै? केने छियै, एबे नहि करै, 2-3 बेर केलियै, नहि अबै है। की कहै छथि मुखिया जी? कहै नहि, एम्हर चलि गेलै कागत, ओम्हर फेका गेलै, ढका गेलै, नहि नहि दै है। असगरे के एकेटा के दै है, 4 गो 5 गो धिया पुता है, ककरो नहि दै है, घरवला के नहि है नाम। और पैखाना सब बनेने छियै? कुछो नहि है हमरा तऽ, आरो नहि कुछो देने है। मरैयामे रहै छी, जाकऽ देखियौ केहन घर दुआर है। किया, घर लए अहाँके नहि भेटल छै? नहि, कुछो नहि। तऽ जाइ छियै ने मुखिया जी लग शिकायत लऽ कऽ कहऽ मुखिया जी लेल? नहि ठाढ़ हुअ दै है ककरो। आब अहाँ छी पैघ लोक तऽ अहाँ लग कते काल जायब तऽ खड़ा हुअ देब तब ने ठाढ़ रहब। आब हुइ नहि देब तऽ हम कैला जायब हटि घड़ी। कतुक्का छथिन? अहाँ सबके गाँवे के छथि मुखिया जी? नहि, ओतऽ के छथिन, हीरा सिंह तारापट्टी के। तऽ अहाँ सब जाइ छियनि तऽ ठाढ़ नहि हुअ दै नहि छथिन? हाँ, हेतै आब कोन युगमे हेतै? एते कोइ कोइ पिलसिमो भेटै, ओ तेजके घरवला ओकरो नहि पिलसिम दै है। हुनको नहि भेटै छै? नहि, हमरा तऽ सहजे बुझै छै जुआन छी तऽ हमरा तऽ देबे नहि करै, ओकर तऽ कोनो बाते नहि। तऽ अहाँके तऽ उमर नहि हैत तऽ नहि भेटत। तऽ अप्लाई केने छियै पेंशन लए हुनकर? नहि दै है, कहै नहि एखन भेटतै, नहि है उमर पूरल। अच्छा, नहि छै आधार उमर। कार्डमे देखियौ कते उमर है, नहि पूरल। अहाँके की नाम है? ममता देवी। तऽ अहाँके की सब लाभ भेटलै आ की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 साल? कुछो नहि, खाली राशन मिलै है और कुछो नहि। राशन भेटै छै? पूरा भेटै छै ओ? 2 गोरा के। 2 गोरा के। आ छियै कए गोटे? 4 गो लड़की, 1 गो लड़का। अच्छा, तऽ सबके राशन कार्ड नहि छै? नहि छै। तऽ मुखिया जी के जाइ छियै ने कहऽ लए? नाम ताम एप्लीकेशन देलियै? हाँ। की कहै छथि? उएह टाइम बढ़बै है, आ ओहि सालमे नहि होत, ओहि महीनामे नहि होत, अगिला महीना चलू। अच्छा, आइ काल्हि करै छथिन। तऽ आओर अहाँ सबके वार्डमे की सब काज भेलैए? किछो नहि। किछु नहि। 5 सालमे कोनो काज नहि केलखिन? किछो नहि। आबै छथि कि नहि इम्हर देखऽ लए जे कोन स्थितिमे छै? किछो अहाँ नहि। सब? नहि, 5 सालमे कहियो नहि? कहियो देखलियै नहि। देखियौ, स्थिति इएह छै कि 5 सालमे कहियो जे छै से जनता लग नहि आबै छथिन जनप्रतिनिधि देखऽ लए जे ओ सब कोन स्थितिमे छथि। की नाम छै अहाँके बाबा? राजेश्वर यादव। राजेश्वर यादव। तऽ मुखिया जी की सब काज केलथि हे 5 सालमे? 5 सालमे मुखिया जी कोन कोन काम करथिन? कोनो काम नहि केलखिन तऽ कोन काम कहू, बताउ दुनू। अहाँ ई 13 नम्बर वार्डमे रहै छी? हँ। तऽ 13 नम्बर वार्डमे किछु काज नहि भेलै? कहाँ कोनो काम। एकटा जल नल एलैए, ओहिमे कोनोमे पानिओ नहि एलैए। तऽ ई कते कतेक दिन पहिले एलै? ई साल भर करीब करीब भऽ गेलै। तऽ पानि कहियो नहि एलै? कहियो नहि। एक दिन सिर्फ एलै, पानि धऽ देलकै एना कऽ ओहिमे, आ एना एना कऽ आ चला देलकै आ कहलकै पानि चलै। तुरन्ते एलियै, एना दबलियै तऽ माने लेन रहबे करै तऽ पानि औतै कि नहि? ओहिमे सिर्फ पानि एना कऽ धऽ देलकै आ चला देलकै, बस बन्द। अच्छा, मतलब फोटो खींच लेलखिन ओहिमे पानि दऽ हँ कऽ? पानि धऽ कऽ। से कतेक दिन पहिले भेलै? साल भरि करीब भऽ गेलै। ओहिमे देखावा लए कऽ कऽ चलि गेल? हँ। तऽ इम्हर मनरेगा वला मे अहाँ सबके मजदूरी सब भेटलैया कि नहि बाबा, ई पूरा लॉकडाउन मे या ओहिके बाद? मजदूरी सब जे मिट्टी के भराई होइ छै, एहि सबमे काज रोड तोड मे नहि, मजदूरी? हमरा सबके ओ सब नहि मिलै छै। नहि? जॉब कार्ड छै? नहि, से सब नहि। तऽ किनको इम्हर मजदूरी मे कोनो काज नहि? नहि, कोनो काम नहि। अहाँके की नाम अइ? लक्ष्मी राम। तऽ अहूँ सबके नहि कोनो मजदूरी भेटलै? कुछो नहि मिलल हमरा आरके। तऽ जाइ छियनि कहला मुखिया जी लग? कियाकि प्रधानमंत्री के ई बात छलनि कि मजदूरी भेटतै लॉकडाउन मे 100 दिन के सब लेबर के, तऽ नहि हमरा भेटलै? आरके कुछो नहि मिलल है। तऽ कहलियनि मुखिया जी के जाकऽ? मुखिया के वएह बात है, सब ने सब ओहिठमा ठाढ़ हुआ देतै तब ने। एक कोस जमीन पड़ै छै, हमसब जा नहि सकै छियै। जेबो ठाढ़ करै छियै हुअ तऽ देतै तब ने। ठाढ़ो नहि हुअ दै तऽ ओ कथी करतै? कि ई किया अहाँ सब कहि रहल छियै? मने ठाढ़ नहि होबऽ दै छथिन, ओ मुखिया छथिन तऽ हुनका लग नहि जेतै तऽ लोक कतऽ जेतै? बुझलियै? ई पोल सबमे लाइट सब लागल छै नहि, बाबा? कुछो नहि लागल। नहि? नहि। तऽ कोनो काज नहि भेलै 5 नहि, सालमे? कुछो मुखिया नहि, नहि, 13 वार्ड मे कुछो नहि भेलै। देख रहल छी अहाँ सब जे स्थिति इएह छै जे काज किछु नहि भेलैया से कहि रहल छै। तऽ अहाँके की नाम है बाबा? राजेंद्र राय। अहाँके की घर तर लए पाइ भेटलैया? नहि, घर तर पाइ नहि मिलल। नहि? वृद्धा पेंशन भेटै छै? वृद्धा पेंशन बुझाइए मिलै छै करीब करीब। भेटै छै? एहि साल भरि से मिलै। साल भरिसँ मिलै छै। आ पैखाना सब बनेने छियै? नहि, किछु नहि। नहि? तऽ मुखिया जी की सब काज केलथि हे 5 सालमे? मुखिया जी किछु नहि केलनि हँ। ई भोट लगचिएलैए तऽ एक दिन कि 2 दिन एला हा, सबके दर्शन कऽ कऽ गेला, भऽ गेलै खिस्सा खतम। अच्छा, एखन एलथि हे भोट काल मे, बाकी 5 सालमे कहियो एलथि? कहियो नहि, कहियो नहि? नहि। नहि, हुनका ओ जे जाइ छनि तऽ रहै छथिन घरमे, तऽ कहै छथिन जे कहीं गेल छथिन, छथिने नहि। अच्छा, घरमे नहि छथिन से कहि? हँ, अगर रहै छथि घरेमे नुकायल। एहन एहन बात छै। की नाम है अहाँके? रामपरी देवी। नहि है हमरा आरके घर घरारी। घरारी तऽ खैर मुखिया जी नहि देता, मुदा घर तर लए पाइ तऽ दऽ सकै छथिन, दिया सकै छथिन। तऽ घर लए पाइ भेटलैया? हँ दीदी, इएह 10 हजरिया मिलल है हमरा। 10 हजरिया मिलल हँ, छै। साउसके मिलल छै। पैखाना सब बनेने नहि छियै? दीदी, नहि, ओ आर नहि मिलल, नहि। तऽ मुखिया जी लग जाइ छियनि कोनो शिकायत लऽ कऽ, काज रहैया या पैखाना लए पैसा जाइ चाही? छियै कतऽ, मुखिया जी भेटे नहि होइ छथिन, नुकार होइ छथिन कि की करै छथिन, किया नहि गेलियै। अच्छा, मतलब अहाँ सबसँ भेट घाट नहि होइ छै? नहि दीदी, नहि। हम कनि आगू बढ़ै छी आओर सहयोगीके सेहो कहबनि जे जे जनता कहि रहल छथि जे पोल पर लाइट नहि छै या नल जलके जे स्थिति छै से अहाँ सबके ओतऽ जाकऽ देखाबी आओर कोन तरहक स्थिति छै से कैमराके थ्रू अहाँ सब तक पहुँचाबी, जे देखियौ जे जनता जे कहि रहल छथिन जे नहि लागल छै, मतलब ओहिमे झूठ नहि बाजि रहल छथि ओसब। तऽ हम सहयोगीके कहबनि कि कनि देखा दै लए जे हम कनि चलै छी रोडके ओहि कात आओर नल जलके जे स्थिति छै। कहलथि हे जे साल भरिसँ ई लागल छै नल, मुदा पानि एहिमे एको दिन नहि एलैए। तऽ ई बात सही छै जे एहिमे एको दिन पानि नहि एलैए आओर एतुका जनताके कहनाम छनि जे पानि एहिमे दऽ कऽ कनि फोटो खींचऽ दुआरे, पानि चालू छै से देखाबऽ दुआरे एक दिन आबि कऽ एतऽ ई टेस्टिंग भेल रहै आओर ताहिके बाद कहियो एको दिन पानि नहि एलै। आओर सहयोगीके हम इहो कहबनि कि पोल दिस कनि देखा देता आओर देख लियौ जे बेरा बेरी जाएटा पोल छै, हमरा एतऽ कोनो पोलमे जे छै से लाइट नजर नहि आबि रहल अइ। आओर जे योजना सब छै, जे पंचायती स्तर पर जे लाभ लोकके भेटबाक चाहिए, चाहे ओ पोल स्ट्रीट पोल सबमे लाइट लगनाइ होइ, जल नलके स्थिति होइ आओर घरके स्थिति सेहो अहाँ सब देख सकै छियै कैमरामे। एखन अहाँ सबके देखा रहल हैत जे आवास योजना जे छनि प्रधानमंत्रीके, जाहिमे एहि तबका सबके लोकके सबसँ बेसी जरूरत छै घरके, ततऽ कोन तरहके घर भेटल छै या कोन तरहके योजना उतरि पाबि रहल छै जमीन पर से अहाँ सब देख रहल छियै। आओर अहिना जे छै से अलग अलग पंचायतमे हमसब जा रहल छी आओर जे जमीनी हकीकत छै, चाहे ओ घरके स्थिति हुए, पोलके स्थिति हुए, लाइटके स्थिति हुए या नल जलके, अहाँ सब तक पहुँचा रहल छी। तऽ बनल रहू मिथिला मिरर संग। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, खजौली। मधुबनी।